500 रुपैयाँ मालिक आएको छैन के गर्नु त्यति नै भन्नु। ए ल ये चाय जल्दी लाविए। बाप रे मौसम कते नीक लागै छै। मौसम के मन होइ छै से अथी आँखे में छुपा के राखी की हरा भरा। बाप रे गाछी आर जे मुस्कुराइ छै। आइ हमर मन होइ छै दुनू प्राणी कतौ घूमै ले जतियै। ए लाओ ये चाय लाओ ये जल्दी ये। एकरा तऽ उठबे करै छै ने तते बेर के। हां उठबे करै छै बड़ भोर के। भोरे काम धंधा नहि रहै छै घरमे, सुति कऽ उठै छै चाये बनबै लए चलि जाइ छियै। अइलै ने अपना जे सुति कऽ उठै छियै आ ब्रशो नहि करै छियै, चौक चौराहा जे घुमल घुरैत रहै छियै ने सएह बुझै छियै जनी जाइतो के। मरद पुरुष छै तऽ घुमबै ने ये। सुनू ने एगो बात। बाप रे चाय जाय पिए में लगै छै जेना लगै छै दीदी अथी रह खुशबू सेंट जेना लगै छै। चीनी चाय पत्ती नहि लाबि कऽ दै छै ने ताहि दुआरे अहाँके सेंट दैया। लाबि कऽ जे देतियै ने तऽ अहाँके सेंटे नहि महकत। ई बात सब जे लोग सुनते तऽ की कहते से कहू तऽ चीनी चाय पत्ती तऽ आनि कऽ दैया के। घर तऽ एहन छै अपना आरके कोइ नहि कहै छै जे ओकरा घरमे किछोके कमी हेतै, घर ओते बड़का देखै छै तऽ, लेकिन जे भीतरका बात बुझतै दुनियाके लोक नहि बुझतै। भीतरका बात दुनिया के लोग कथी ले बुझतै? कहलकै हमर की मोछ देखने छियै, हमरा कनिया के मोछ देखली तऽ तोरा आँखि में तिरमिरिये लागि जेतौ। घर के प्रतिष्ठा कनिया होइ छै। सुनू ने ते बात नहि बनाबू ने, एगो बात कहै छी। हाँ कहिए ना। अपना आरके अते सालसँ तऽ बाबा धाम गेबे करलियै गेलियै ने तऽ अते चीज आब भोला बाबा सब किछु धन सम्पत्ति पैसा कौड़ी किछो कम भऽ गेल छै। और कथी के कम रहतै ये ओकरे दया से ने। अरे बाबा धाम गेलियै तऽ अहाँके लगातार 15 बेर गेलियै तऽ जाइते रहि गेलियै। भोला बाबा हमरा पर नहि दर जेतै तऽ ककरा पर दर जेतै? गाड़ी घोड़ा बंगला बिल्डिंग आ हीरोइन सनक कनिया। भोला बाबा गो भोला बाबा ये लै सावन के महीना भोला बाबा। हां की तऽ सावन महीना चलि एलै आ रातिमे सुतल छलियै ने तऽ की हम सपना बुझू आ हकीकत बुझू तेहने साक्षात हमरा भोला बाबा आबिके जेना कहि रहल छै जे अते दाबि एलही तोरा सब किछु पूरा करि देलियौ, हमर दर्शन करै लए फेरसँ या। अहाँ कहियो? हाँ ये तऽ अहाँटा के सपना मे एलै या हम जे लगमे सुतलियै तऽ हमरा कहाँ सपना देलकै? यहाँके मन शुद्ध नहि यऽ। तऽ मन नहि शुद्ध छै तऽ छप्पन यऽ मनमे। ककरा की बिगाड़लियै से कल छप्पन वाली की बिगाड़ै से होइ छै तऽ? अच्छा ठीक छै सुनू ने, हमरा एलै ने हमरा दर्शन देलकै ने भगवान सपनामे तऽ अहूँ जेबै ओतऽ तऽ अहूँके देतै। जेबै हमरा मन छै यमरी दाबि फेर पोर साल जेबै। ये पोर साल नहि ये यमरिए दाबि जेबै। चलू ने जब भगवान अते चीज देनैये छै ये तऽ जाइमे कोन देरी से कने कहू तऽ हमरा। एबरी दाबी देखियौ नहि जेबै दोसर बेरा जे छै आबै छै चुनाव ताहिमे जे छै से मुखियामे लड़बै जीतबै आ तकर बाद हम यहाँ बाबा धाम नहीं जेबै तऽ यहाँ चुनाव में मुखिया में या वोट में या एला में आ कथी कथी कहै छै सब में हारि जेबै। कुछ नहीं जीतबै नहीं तऽ चलू बाबा धाम। मालिक भैया गोर लागै छी गो। नीके रहो। कहलियौ की कहलियौ की भौजी जेतै बाबा धाम बुझली आ भैया जे छै से पंजाब से पैसो नहि पठेलकै आ कहलकै मालिक देतै कने 1 तारीख के पैसा बुझली तऽ ताबत दही आ बाबा धाम जेतै भौजी दे देबो। कहैमे तऽ तते आसान लगै छै जेना लगै छै एना पैसाके बोरामे कसल जे फैक्ट्री छै। अते लोकके दै छी पैसा तो ब्याज पर लगबै छी से भेलो गो आ हमरा नहि देबी मालिक भैया। भौजी जेतै सब साल जाइ छलियै बौआ धंधा नाइटे कबला करने रहियै तऽ सब साल एबै तऽ आब साल पैसा रहै छलै तऽ चलि जाइ छलियै। आब पैसा नहि पठेलकै गेलै पंजाब पर। कहलियै चलू मालिके से हमरा कहलकै भौजी नहि छै तऽ तोरे लए हम से खाली देखा देली। कहलियै चलू तऽ हम जाइ छियै भैया से बात करू। यहाँ जे कोनो गोरे जे एलियै हमरा आओर लग पैसा मांगै लए, एक तऽ हमरा आरके अपने सोचै विचार छी जे बाबा धाम जायब आ तकर बादमे अहाँके ससुर जे लए गेल छल पैसा से अखनी तक नहि देने ये 6-7 साल भऽ गेल ये नहि देने छै पैसा ब्याजो नहि दै छै नहि मूर दै छै। अहाँ से लए गेल रह? हमर से लऽ गेल छलै। तऽ बेगर हमरा से ओहिना मुँह पुरखी कए लै छी तू? ये मलकाइन भौजी सुनू ना बाबू हमरा नहि ने कहने छला हम कमा के दए देब अहाँके बेईमान नजर अबै छै। 25,000 टका के आइ 6-7 बरस भऽ गेल ओकर ब्याज कते भेल हेतै से कने कहू तऽ। छौड़ा अरे अरे छौड़ा के बजै के तरीका इएह छी। ई अपने शान में बजै छै। आब तऽ धिया पुता छै मालिक की करबै आब हमरा के जाय पड़तै बौआ के कबुला छै तऽ जेबै तब ने की करबै मालिक दया करू ने हमर बौआ के कबुला छै ताहि दुआरे कहै छी। अरे अहाँ तऽ चिन्हल जानल लोग छियै मानि लिअ नहि चिन्हल जानल लोग के बाबा धाम जाय के लागी पैसा दै छै अहाँ चिन्हल जाली अहाँ के नहि देबै लेकिन इएह तरीका छै। हमरा नहि चिन्है छी तऽ गौ एकटा बात बुझले छौड़ा मालिक संगे एना के नहीं बाजल जाय छै जेना लगै छै तोहर हम धार नहीं छी तेना के मांगे ले आना के बैठबो आना के बात करबो तब ठीक भेलो ना लेकिन दे न पैसा गो बाबा धाम जेते भौजी। हमरा अपना लाभ ने अपने पैसा बस देबै ये एकटा पैसा देने ये ना छै कनियो दियो न मालकाइन की करब तऽ बौला से हु बुझै छै जे बौआ एकरा बात को तऽ एकरा देख के लगै एकरा लगमा पैसा नहीं हेतै देखू तऽ एकरा। ए मालकाइन एना राग रोया जोका नहीं बोलू बुझलिए ना पैसा लेबै तऽ देखू यौ अहाँ नहीं बाजू ना बात तऽ करिते छियै ना नहीं बात करू कोनो हिसाब से पैसा ला सुनू पैसा आपा हे गाछी में नहीं छै यहाँ के तोड़ लाब आ यहाँ के दए देब कोनो हिसाब से लए के चलि जाउ चोरी करि के लए देबै घर से हमर। मालिक एना बात भेलो से कहू तऽ होइ छै करै छी चोरी आ ओहीमे करै छी सीना चोरी ई तरीका नहि भेलै पैसा मांगै के। मालिक आब तऽ धिया पुता से नहि बुझै छै तऽ हम कहै छी ना जे धिया पुता जे अहाँके कर्जा खेने छी हम कर्जा नहि खेने छियै एकरा पहिने से समझा के आनऽ पड़ै छै ने अहाँके। ओकरा कथी कहै छी अहाँके कहैये ई आ वहाँ फटकारै छी ओकरा। तो भैया कमेतै तऽ दए ने देबो गौ एना कथी लए बजै छी रार रोया जोका नहि देबी पैसा तऽ नहि दै एना के नहि बजी। बतल कथी नहि देतै तऽ दोसर मालिक से पैसा लाबै तऽ ई लए के आबू। ए हाँ दए दियौ। नहीं नहीं हमरा सबसे पहिने अहाँ अपना देवर का ब्लड प्रेशर चेक करवा लिअ या की तऽ एकरा ब्लड प्रेशर हाई या की तऽ एकरा लो। मालिक दया करू ना कतेक दया कए कए के हम पठेने छियै लेकिन ई तरीका जे पेश भेल कनन के कहबै अहाँके एकटा पैसा चुकते नहि करै छियै फेरसँ पैसा मांगै लए आबै छियै। हमरा आरके तऽ कोनो गाछी नहि छै या तऽ पैसाके खाइन तऽ नहि छै जे दैत जायब दैत जायब पहुलका पैसा जे चुकता केने रहती तखनी तऽ हम नहि अथी कर मनमे संकोच राखि के अहाँके पैसा दए देब। हमरा आरके भरि गाम के लोक के पैसा दए के हम बाबा धाम केकरा नहि दै छियै पैसा केकरा नहि? हमर ससुर लए गेल रहै तऽ हमरा नहि ने कहने रहै हम लए जाइ छी तऽ हम ने जायब पंजाब से अगर गेल छै ने हमर बौआके पापा अगर लगा देतै पैसा तऽ हम अहाँके नहि ने आयब कहलहुँ 3 टके ब्याजे लए लेब मालिक 3 टके। अच्छा ठीक छै खाना ताना खा के जे छै से एक बेर हमरा और भेंट करू जाओ अखनी हमरा आरके दुनू नमस्कार नमस्कार जाओ लेकिन ओहि टेटिया सुगा के हमरा लए नहि पठायब। हेतै मालिक हम अपने सियेबै फेरसँ। हाँ ठीक। ओहि कनिया के देखियौ तऽ कते मधुरगर बोली छै। कतऽसँ मधुरगर छै? नहि तैयो ठीके छै मिला जुला कऽ। अहाँके तऽ ए कनिया नाम पर तऽ अहाँके तऽ कोइ मधुरगर लागि जाइए ये की बात छियै ये? हाँ ओइ कनिया ककरो कनिये छै नहि अहाँके छोड़ाके बोली नहि नीक लगल कनियाके बोली नीक लगल उ केहनो के बात तऽ अहाँके मधुरगरे लगल कोनो दालिमे काला नहि ने छै। ए तोरा तऽ की न की छौ गे। आ ना सुनू अपने जेबै बाबा धाम अपने एकोटा टका नहि छै हाथमे ओकरा नहि दैके आ कह जे देलियै आबै लए से कहि देलियै तऽ कहबै जे नहि भेलै जोगाड़। हमरा लेकिन ओहि छौड़ा के बोली हमरा ओली जोका लागल ये ना पैसा दै के काम नहि छै। हम पूछै छी एकटा बात कहू तऽ नहि देबही तऽ नहि दे दोसरे मालिक नहि जेना ओकरे खातिर हम पैसा राखने छियै हाँ जब उ एतै एकदम से शासन जकाँ बोलतै आ हम दए देबै ओकरा पैसा निकालि के। भोरे भोर मूड खराब कए देलक कतऽ कहाँ से। नहि ई सब अहाँके मन चढ़ेलहा बढ़ेलहा छियै जते गाम के लोक आबै छै सबके दऽ दही ने दऽ दही ने ये लोके लए कमा के 2 टका राखने छियै बड़ खून पसीना बहा के 2 टका कमेने छियै लोके के दै ले। भोला बाबा के नाम से हम दान करते रहबै। आ आबऽ दियौ ककरो, हम